एहन अताई नहि देखल। आ से पुलिस के समक्ष जाकऽ अपने आत्मसमर्पण कऽ देलकै। काल्हि फैसला हेतै, छोड़तै तऽ नहीं, जान धरि बकैसतै, पंडितक वंश तऽ बाँचि जेतै। मुदा छड़ा अलबत लोमर बहले। एहन कोनो दिन नहि होय जे हमहूँ ओकरा 10,000 गंजन नहि करी। घर में बूढ़ अपंग बाप, आंगन में सब जवान सतमे अहुछिया करी, मुदा ओकरा लेखे धन सन जेना पैर में घुरघुरा बान्हल होय, सगरो गाम भरि दिन ढहनायल फिरे। एक दिन घर में बैसल रही कि ललकी गमछी खरुकी पहिरने, हाथ में एक हाथक बामी लपेटने हाजिर भऽ गेल। के छी? हम छी माट साहब, बाबू बंगट मिश्र, जीटीपीएल, माने घीच तीर क लोअर पास। की हो कोमहर फिस माट साहब, बामी फिस जम्बीर नीर परिपूरी रोहित मत्स्य खंडे। हौ ये सांपक बच्चा नहीं, आ रोहित मत्स्य सन्ने आ सेहो किन्ने। एकर माउस के जे रुख होइ छै माट साहब, से की बंगलिया सनेस बनाओ, एकर आगू तऽ मोदनी पलैयो माउ। सांपक सब चर्चा सब मोन पड़ल माट साहब, आइ जान बचि गेल। सुच्छा दराज छलै, पनिया दराज। के घर कहियो तू मारल जेबह, अपटी खेत में तोहर प्राण जेतह। धूत तोरी के माट साहब, यो सांप की करत? परुका बाबू साहबक लडुबी में जो घोर करैत रहे, की सरैसा घोड़ा ई नहि ने, तकरा तऽ हमरा घेंट मचोड़ैत देरिये नहि भेल। आइ धराद फराद की करत? भरि दिन झूठ फूस हकैत रहैया। कोन बेटा माट साहब अहाँके झूठ कहब? उठ जो, गिर ग ढिंढा जुड़ेतौ तऽ आर फुरेतौ। ए भूख हद भऽ गेली माट साहब, आइ ततेक ने जामुन खेलियै। हे जी देखियौ, माय कए बेर ताकि गेलखुन हेँ, ओहो उपासले है। चलो हे बामी, तोरा बुढ़बे के भोग लिखल छ। एकरा आगि पर देलिए माट साहब आ सुगंध पसरलै कि बुढ़बा तते ने हाँ हाँ करतै जे ककरो भोग नहि होबऽ देतै। ई ओकर सब दिना रहे, ओ सब दिन कोनो ने कोनो एक बेर अवश्य जुमबे करतै। लताम, करोना, नींबू आ नहि किछु तऽ झरबैले किछु नहि किछु ओकर हाथमे अवश्य रहबे करै छलै। सोची जेहन आवाराके परिकायब ठीक नहि, खास कऽ चुहारक शिरोमणि भऽ गेल रहै। मुदा ओ रोज आबि जाय, पेट पाँजर सटल देखिए तऽ एक करान नहि देबै सेहो मोन नहि माने। आ ओकरा जतेक रोकबाक प्रयास कयल जाय ओ ततेक उत्फाल भेल जाय, मने कोनो कीड़ा रहै ओकर हृदय मस्तिष्क में जे ओकर बुद्धि विवेक के खा रहल छलै। कोनो आगि रहै जे लहकै तऽ ओ सौंसे गाम अहुरिया मारने फिरै। एक दिन स्कूल से चलि अबैत रही, रास्ता में कलर पंडित टोकला। बंसी बाबू छी, ए कनी ई छौड़ा के देखतियै, आइ कतेक दिन से अनमुन भेल पड़ल छै। एकटा जोर खट्टा, ताहि पर मुँह से सराबोर केतली, चुकी माली, दुनू हाथे जांघ पर राखल पंडित बैसल छला। आउ आउ कहि कऽ स्वागत केलक। मुदा ओहिठाम तते तीव्र खराइन गंध व्याप्त छलै जे बैसबाक कथे कोन, ठाढ़ो रहब कठिन बुझि पड़ल। ताधरि पंडिताइन घरसँ एकटा पीढ़ी लऽ कऽ बहरेली। 17 ठाम बैल चिकट साड़ी, 17 ठाम पियोन लागल, कहुना कहूँ उमरैत लज्जा के आवरण देने स्वरक माधुरी सुनल छल, मुदा चेहरा करना नहीं देखल छल। घनीभूत पीड़ाक प्रतिमूर्ति, आँखि में कातर ताक, हा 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 का। हे ईश्वर, यह अपंग अपाहिज पंडित कल्लर मिश्रक पत्नी थिकथिन जे हुनक कनियो से छोट होइथिन। एहिमे शनिचरी के चाउर हैत। हमरा तऽ आब ई सब भोगे उठी अरबा होत, अरबा चाउरक भात, राहरिक दालि आ तिलकोरक पात जोग बबै आ ताहि पर जे कनि खटमिट्टी हुए तऽ कहल हमरा तऽ आब ई सब भोगे उठ जा दिन अपना पर शक्ति छल से जुड़ उचल से भोग के, मुदा आब की? आब तऽ लोथ छी। आँखि नोरा गेलै। केथरी से नोर पोछैत फेर बाजला, किछु लोक कहैया जे अधिक खेसारी खेला से एना भऽ, मुदा अपना मन नहि मानैत अछि। हमरा जनैत किर्तुआ थी नव टोलक भगत सेहो सएह कहल। की जाने गेलियै ककर कोन अपराध के लिए जे ई भूसा थैर बैसा देलक। अन बेतरेक बेलेला भेल छी बंसीवा। कहल है स्त्री बेटा सब अछि, मुदा सब मुइले। नारायण नारायण, एहन कथा कियो बाजै? नहीं बाजी। ई छुथरिया हवेली जाइत छ तऽ कहियो काल नीक निकुत जीह पर पड़ै छै। से छोटका बच्चा कनि चौल कऽ देलखिन तऽ हिनकर इज्जत पर खतरा पड़ि गेलै। आ ई छोड़ा जे अइ से गर्जन करैत रहत, ए जे उम्हर गेलही तऽ देखा देबो बहु हमर आ जुइत अइ छड़ा की। आ ई मौगी पवित्र पतिव्रताक नांगर बनैया। अहाँ सब कोन पर्दा बंसी बाबू, सब पत खुआ लिअ। आइ 1.5 बरस से बिछाउन धेने छी, आइ धरि कहियो पैर धेने हुए। हम जीव ने पद ने सेवा, हम मरि जायब। भीतर से छौड़ा स्वर पारलक, गेलहुँ तऽ पटिया पर से उठि कऽ बैस रहल। लग में थोड़े मकैयक लावा आ एक लोटा पानि राखल। बगल में my B N लऽ कऽ बैसल रहल। एखन जर तऽ नहि बुझाइ छै ना हरारत छै, मोन तऽ 2-3 दिन पहिले है ठीक। देह हाथ में दर्द छै। सुनलियै मार साहब बुढ़वा के केफा एकरा मुने जे ई अपन देह बेच के एकरा घी भी पूरी उड़ती मर नहीं जा होइ छै पतितवा के। हौ, हुनकर मोन अस्वस्थ छनि, मति भ्रम भऽ गेलै। संतोषक 2-4 शब्द कहि कऽ कहुना कहू तऽ सँ पिंड छोड़ा कऽ पड़ेलहुँ, मुदा भरि रास्ता ओहि तीनू व्यक्ति के चरित्र मात्र में घूम। एक तरफ 16 वर्षक छौड़ा के विचित्र दुर्दमनीय आत्मसम्मानक आगि में दग्ध होइत, दोसर दिस एक मुट्ठी अरवा चाउरक भात के लेल अपन धर्म पत्नी के देह बेचऽ के लेल विकल्प पंडित, आ तेसर दिस एहि सब चीज के मुख्य रूप से स्वीकार कऽ लेबा में अपन जीवन के सार्थकता बुझऽ वाली सामाजिक नियम से गछारल पंडिताइन। अद्भुत की आश्चर्य। एक दिन मुन्हाइत साँझ में लौटलहुँ, देखै छी जे छौड़ा आंगन में एक पाजक बादामक ओढ़ा बना रहल अछि। आहि रे बा मास्टर साहब, हम अहाँके टोकलहुँ, अहाँ टोकबो नहि केलहुँ। आब हम ओकरा दोखारि देबै, इएह ने जब फांसी पड़त से जे हेतै से हेतै। की हौ किछु भेल? हा खूब भेलैया। हम 10-20 दिन के लेल नहीं रही, एहि बीच में भेलैया। ई खच्चर बुढ़वा मौगिया के की पट्टी पढ़ल कैसे नहीं जानी। दुनू साँझ हवेली में भानस करऽ जाइत अछि आ मना दै छियै तऽ कानऽ लगैत अछि। हौ, ओ बूढ़ा जोर केने है तो बात बुझत ना। धर तोरी के माट साहब, अहाँ बुझियो कान खाबै छियै। ठीक छै, हम जाइ छी। क्रोधित भऽ कऽ चलि गेल। हमरो मोन अकच्छ भऽ गेल रहए। निखत्तर जाउ, हमरा की। तकर आइसँ ठीक 2-3 मास पहिने के गप छै। ओ दृश्य आइयो सोचि कऽ मोनमे रोमांच भरि जाइत अछि। मधु बाबूक श्राद्धक भोज खा कऽ रतिगर वापस आबैत रही। रास्ता में भालसरी के गाछ के लग ओ भेटल। के छी हम? मोट आ परिवर्तित आवाज, जेना कंठ में सेप नहि। भय भऽ गेल, देह थरथराय लागल। पुछलियै, की हौ? आब सबटा खतम। आ लग आबि गेल। मुँह, देह, कपड़ा सब सोनी से शराब हो जाए, हाथ में लाल ठेठी को जाए। कहलिए, पानि पीबह? तोहर मोन अस्वस्थ बुझाइ छौ, दलान पर चल। नहीं मात साहब, आज दोखारि देलियै पंडितबाक बहू के, अलच्छी उद्धार भऽ गेलै। मात साहब, ओकरा पेट भऽ गेल छै आ से लेने लेने आइ खुलल। कहैया कि हमरा काटि दे। हमरा बगल में ई ठेठी कोदारि भेटल, दुइये छत तऽ देलियै, एकटा गर्दन पर आ एकटा पेट पर, बस सब खत्म। बोली थरथरे, आवाज पसीज गेल, आँखि सँ नोर टघर गेल। आब कही तऽ छै मार साहब, गरीबक कोनो इज्जत नहि होइ छै। ओकरा ई सब मानबाके नहि छै। यौ यौ, जतऽ पेटक समस्या छै ने, ओतऽ गरीबक इज्जत के कोनो मोल नहि छै। देखियौ मार साहब, बुढ़वा के हम मोगिए जगह गाना पसारि रहल अछि साला।